आब ई बताबी जे मानि लिअ अहाँ सबके मोनमे ई केना बातचीत आयल छल जे अहाँ सब ई पोखरिके बीचमे छै से विश्वकर्मा पूजाके तैयारी अहाँ सब केना चालू केलियै? हमसब जे छै कमिटीमे अचानक हमसब बैठे उठे छलहुँ हँ तऽ एक आदमी ऐसे कहलक जे सब आदमी ऊपर करिते छै, एक अहाँ पोखरोमे कऽ के अजमाबियौ, देखियौ सफलता हेबे करत। एहिसँ पिछला साल हम केलहुँ तऽ एहिसँ पिछला साल जे सब केलहुँ हँ तऽ ओहिमे सफलता मिललहुँ हँ। जे अंदर चली और अंदर जे छै से देख रहल छियै जे ई भऽ गेल मुख्य द्वार। एहिठमा कमिटीके सदस्य ठाढ़ छथि। चूँकि बीच पोखरि पर मे बाँस और प्लाई पर मे ई पूरा जे छै से मैनेजमेंटिंग कयल गेल छै। अगर बेसी आदमी चलि जेथिन तऽ बाँसके गिरबाक सेहो समस्या रहतै, ताहि कारणसँ एहिठमा जे छै से कमिटीके सदस्य सब एहिठमा ठाढ़ छथि और तकरा बाद बारी बारीसँ कतारबद्ध तरीकासँ अंदर आदमी सबके पठा रहलखिन यऽ। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। आइ हमसब पहुंचल छी हावी बवार के रजोखैर पोखरि पर में। पिछला साल से एहिठमा विश्वकर्मा पूजा शुरू भेल छल और ई एकटा अलौकिक दृश्य एहिठुमका रहल हन। चूँकि बीच पोखरि में छै से एहिठमा बाबा विश्वकर्मा के प्रतिमा स्थापित कयल जाइ छै और एहिठमा जे छै से दूर दूर से लोक सब आबै छथि देखै के लेल। एहि साल जे छै से एहि जगह पर पिछला साल साधारण तरीका से भेल छल, लेकिन एहि साल जे छै से एहिठमा झूला मेला सब सबटा चीज लागल छै और सामने छै से अहाँके ओनाही देखाइत जे कतेक सुन्दर जे छै से गेट सब बनल छै। हम अपन सहभागी के कहबनि कनि एक बेर चारू कात अहाँके कैमरा घुमा कऽ देखा देतै जे एहिठमा लगभग आब सब साल पूजा हेबाक जे छै से तैयारी भऽ रहल छै। युवा सबके एकटा जे मानि लिअ पहिलेसँ मोनमे ठानल बात छलैया जे विश्वकर्मा पूजाके, और एहिठमा राहुल टेंट हाउस जे छै, राहुल टेंट हाउस और राहुल साउंड हुनका सौजन्यसँ ई बहुत सुन्दर जे छै से तरीका होइ छै। हम चाहब सहभागीके कहबनि जे अन्दर चलत और अन्दरके सबटा दृश्य अहाँ सबके देखेबाक प्रयास करब जे मानि लिअ अन्दर जे छै से भीड़ जे छै से कतेक सुन्दर आदमी सब अन्दर बारी बारीसँ अन्दर जा रहल छथि और पूजा जे छै से बाबाके दर्शन कऽ कऽ के आबि रहल छथि। एहिठमा जे छै से कमिटीके सदस्य सब लगातार एहिठमा तैयार छथि। देख रहल छियै एहिठमका जे मानि लिअ ई मंडपके सजावट जे छै से कतेक सुन्दर कतेक दिव्य बनल छै। हालाँकि देखैके लेल एहिठमा बहुत दूर दूरसँ सेहो आदमी सब आबि रहल छथि और पूरा गामके आदमी युवा सबके खास कऽ धन्यवाद देबाक चाही जे मोनमे एहन प्रकारके एकटा बात अपना मोनमे अनलथि और जे लगातार जे छै से एहिठमा पिछला साल जे छै से साधारण तरीकासँ भेल छल, लेकिन एहि साल ओकर कए गुना अधिक तरीकासँ एहिठमा विश्वकर्मा पूजा मनायल जा रहल यऽ। हालाँकि हमसब जे छै से बहुत जगह गेलहुँ यऽ, लेकिन सबसँ एहिठमका खास जे छै से एहि जगह पर मे विश्वकर्मा पूजा मनायल जा रहल छै। हम चाहब जे अन्दर चली और अन्दरसँ अहाँ सबके लगातार जे छै से देखेबाक प्रयास करब और बाबाके जे छै से प्रतिमा सेहो अहाँ सबके लगातार हमसब देखेबाक प्रयास करब। हम चाहब जे अन्दर चली और अन्दर जे छै से देख रहल छियै जे ई भऽ गेल मुख्य द्वार। एहिठमा कमिटीके सदस्य ठाढ़ छथि। चूँकि बीच पोखरि पर मे बाँस और प्लाई पर मे ई पूरा जे छै से मैनेजमेंटिंग कयल गेल छै। अगर बेसी आदमी चलि जेथिन तऽ बाँसके गिरबाक सेहो समस्या रहतै, ताहि कारणसँ एहिठमा जे छै से कमिटीके सदस्य सब एहिठमा ठाढ़ छथि और तकरा बाद बारी बारीसँ कतारबद्ध तरीकासँ अन्दर आदमी सबके पठा रहलखिन यऽ और अन्दर पठा रहलखिन यऽ और जाहिसँ मानि लिअ कोनो प्रकारके असुविधा किनको नहि होइन, कोनो प्रकारके एहिठमा परेशानी नहि होइन, तेहन प्रकारके एहिठमा व्यवस्था कयल गेल छै। और खास कऽ ओहि जगह पर मंडप जतऽ छै ताहि जगह पर हमसब चलब, ओहिठामसँ सेहो अहाँ सबके हम देखेबाक प्रयास करब जे मानि लिअ एहिठमका जे व्यवस्था कयल छै। हालाँकि ई लाइटिंग सबटा ई जतेक व्यवस्था छै से राहुल लाइट एंड डीजे साउंडके तरफसँ ई कयल गेल छै और हिनकासँ हम इहो चाहब जे मानि लिअ कोनो भी शुभ अवसर पर मे जे छै से हिनकासँ एक बेर सम्पर्क कयल जाय। मानि लिअ लाइट टेंट हाउसके लेल अधिक जानकारीके लेल हिनकर सम्पर्क सूत्र अहाँके स्क्रीन पर मे रहत, ओहि पर मे जे छै से सम्पर्क कऽ लेब। और अन्दर चलै छी, एहिठमा बाबाके जे प्रतिमा छै ताहिसँ दर्शन करायब और साथ सङ्ग सङ्ग जे एहिठमा किछु कमिटीके सदस्य सब छथि हुनका सब सङ्ग हमसब जे छै से बातचीत करबाक सेहो प्रयास करब जे मानि लिअ हिनका सबके मोनमे एहन प्रकारके की कहिया विचार आयल रहनि, कहिया बातचीत एहन प्रकारके आयल रहनि। हम सहभागीके कहबनि जे कनि नजदीकसँ अहाँ सबके जे छै से पहिने बाबाके प्रतिमाके दर्शन करा देत। विश्वकर्मा पूजा हमसब जे छै से दरभंगा मधुबनी जिला सब जगह देखऽके लेल गेलहुँ यऽ, सब जगह गेलहुँ यऽ, लेकिन एहन प्रकारके विश्वकर्मा पूजा बहुत कम जगह देखैके लेल भेटै छै। चूँकि मानि लिअ ई बीच पोखरिमे एहि प्रकारके जे छै से युवा सबके मेहनत एहिठुमा जे जाहि प्रकारसँ कयल गेल छै ताहि प्रकारसँ कतहु नहि देखैके लेल भेटै छै। ताहि कारणसँ एहि युवा सब सङ्ग हम सेहो जे छै से बातचीत करबाक प्रयास करब जे युवा सबके मेहनत छनि। खास हम अहाँके सहभागीके कहबनि कनि अहाँके साइडमे आबिके देखा देतै जे ई बीच पोखरिसँ जे मानि लिअ एहिठामका जे नजारा आबै छै सेहो कतेक सुन्दर लागै छै। सेहो देख रहल छियै चारू कात ई पोखरि छै। ई पोखरिमे लगभग एतेक बड़का जे छै से हावी भुआर गाँव छै जाहिठमा 2टा पंचायत समिति रहै छै। ई पूरा गाममे आधासँ अधिक गामके एहि पोखरिमे जे छै से छठि होइ छै। ई किछु दिनके बाद जे छठि पाबनि आबि रहल छै, बिहारके महापर्व मानल जाइ छै छठि पर्व, ओहि छठि पर्व आबि रहल छै, ओहोठुमासँ हमर सबके लगातार ग्राउंड रिपोर्टिंग रहत। लेकिन एहि पोखरिके जे छै से नजारा, चूँकि बहुत नमहर पोखरि छै और बहुत नमहर पोखरिके लगभग ई जे छै से एखन हमसब तकरीबन किनारासँ लगभग जे छै से 200-250 फीट अन्दर आयल छी। और 250 फीट अन्दरमे ओना तऽ एहन प्रकारके मौका नहि भेटै छै, लेकिन प्रत्येक बरख विश्वकर्मा पूजामे आब जे छै से और सुन्दर युवा सब जे छै से एहिसँ सुन्दर सुन्दर करैके लगातार प्रयास करतथि। एहिठमा देख रहल छी जे कतेक महिला सब आबि रहलखिन या गामके जतेक भी, चूँकि संध्याके समय छै तऽ महिला पुरुष सब सब गोटा भगवानके बाबाके दर्शन करबाक लेल एहि जगह पर मे आबि रहलखिन। यऽ ई एकटा अनोखा जे छै से सम्मेलन छै एहि जगहके, जे मानि लिअ छठिओमे जतेक भी गाम गमायतसँ लोकसब आबै छथि, अपन अपन गाँव शहरसँ आबै छथि, हुनका सबके इकट्ठे एहि जगह पर भेंट भऽ जाइ छनि। और ई 2 बरखसँ विश्वकर्मा पूजामे सेहो जे छै से एहि प्रकारके मौका भेट रहल छै जे मानि लिअ बहुत दूर दूरसँ आदमी सब एहि जगह पर मे आबि रहल छथि दर्शन करैके लेल। और युवा सब संग जे छै से बातचीत करब, ताबत एकटा छोट छिन अहाँ सब गोटेसँ निवेदन करब जे वीडियोके जे छै से शेयर कऽ ली और जे गोटे चैनल पर मे नया छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, संग संग फेसबुक पेजके फॉलो सेहो कऽ ली। और चलै छी एहिठाम जे कमिटीके सदस्य सब छथि हुनका सब संग हम जे छै से बातचीत करबाक प्रयास करब जे हिनका सबके मोनमे आखिर कोन एहन बात आयल छलनि जे ई पोखरिके बीचो बीच जे छै से एहि प्रकारके पूजाके तैयारी सब शुरू केलथि और संग संग हिनका सबके मानि लिअ कोन प्रकारसँ भागीदारी रहलनि। और ई चूँकि हमरा जहाँ तक पता चलल हन शायद 3 दिन एहिठमा मूर्ति सेहो रहतै, तऽ तहू सब परमे जे छै से बातचीत करब युवा सब संग और युवा सब संग बात करबाक हमसब प्रयास करै छी। हमरा सब संग एहिठमा जे छै से कमिटीके सदस्य अध्यक्ष सब सेहो छथि, हिनका सब संग हम बातचीत करबाक प्रयास करबनि जे हिनका सबके आखिर मोनमे कोन एहन बातचीत आयल छलनि। सोनू जी सबसँ पहिले बहुत बहुत स्वागत है। हम चाहब ई बताबी जे मानि लिअ अहाँ सबके मोनमे ई केना बातचीत आयल छल जे अहाँ सब ई पोखरिके बीचमे छै से विश्वकर्मा पूजाके तैयारी अहाँ सब केना चालू केलियै? हमसब जे छै कमिटीमे अचानक हमसब बैठे उठे छलहुँ हँ तऽ एक आदमी ऐसे कहलक जे सब आदमी ऊपर करिते छै, एक अहाँ पोखरोमे कऽ के अजमाबियौ, देखियौ सफलता हेबे करत। एहिसँ पिछला साल हम केलहुँ तऽ एहिसँ पिछला साल जे सब केलहुँ हँ तऽ ओहिमे सफलता मिललहुँ हँ, ओहिसँ खुशी भेटल, तऽ इहो साल हम अपन पूजा कऽ रहल छी। एहि पूजामे अहाँके सहयोगमे छै से लगभग पूरा ग्रामीण छलथि या किछु आओर युवा सब छलथि या के सब छलथि? या लगभग ग्रामीण नहि, हमरा जतबी छलै से युवा सब छलथि हँ, संगी सब, बस ओतबी कार्यकर्ता जैसे छलथि हँ, कुछ ग्रामीणो सहयोग देलथि हँ, ठीक छै, ऐसा नहि छै, हँ सब सहयोग देलथि हँ। ई तैयारी करैमे छै से लगभग कए दिन अहाँ सबके मेहनत लागल हँ? हमरा सबके लोक लमसम देखियौ ऐसे भी आइ एहि कमिटी छलै बहुत कम छलै ने, तैयो कार्यकर्ता बहुत कम छलथि हँ, ठीक छै ने, तऽ एहिबेर हमरा सबके लमसम 15-20 दिन लागि गेल हन, जेकि पिछला बेर हमरा 9 दिन लागल छलै, एहिबेर करीब 24-25 दिन लागि गेल हँ। अच्छा, ई पूजाके जे मानि लिअ ई एहि प्रकारसँ तैयारी भऽ रहल छै और ई पूजा जेना भऽ रहल छै तऽ दूर दूरके गामके लोक सबके सेहो पता चललनि हन, ओहो सब आबि रहल छथि, तऽ ई पूजा जे छै से लगातार होइत रहतै या फेर मानि लिअ एहिमे की अहाँके विचार यऽ, लगातार होइत रहतै? अगर ग्रामीण आओरके सेवा या युवा आओरके सेवा अगर रहतै तऽ हमसब जब तक अपना समर्थ रहत तब तक हम पूजा करब। चलू, बहुत सुन्दर एखन जे छै से हमरा सबके कहलथि यऽ जे जाबत तक ग्रामीण सबके सहयोग रहतनि ताबत तक हमसब एहिना जे छै से पूजा करैत रहब, एहिना पूजा होइत रहतै। आब चलै छी हमसब किछु अहाँ सबके मेलाके दृश्य सेहो देखाबै छी जे पछिला साल शुरुआत भेल छलै और एहि साल यानी 1 साल बाद एहि जगह पर कतेक दूर दूर सब आदमी सब आयल छथि ई पूजा देखऽके लेल। चूँकि अनोखा पूजा खास कऽ दरभंगा मधुबनी क्षेत्रमे सबसँ पहिल एहन जगह छै जे एहि प्रकारसँ एहि जगह परमे पूजा भऽ रहल छै, एहन एहिसँ पहिने कतहु नहि भेल छल। यऽ और चलै छी मेला दिसन और उमर देखाबैके प्रयास करै छी। हमसब जे छै से बाहर मेलाके तरफ चलबाक प्रयास करबनि, जे मानि लिअ आगू हम जे छै से देखेबाक प्रयास करब जे एहिठमा जतेक भी दर्शनाभिलार्थी सब आबै छथि से बाबाके दर्शन केलाके बाद जे छै से बाहर आबै छथि आओर बाहरके जे नजारा छै सेहो हम अहाँ सबके देखेबाक प्रयास करब जे एहिठमा सामने जे छै से प्रसाद वितरण भऽ रहल छै। आओर सबसँ अनोखा हमरा सबके देखऽके लेल ई सामनेके दृश्य यऽ जे ई एतेक सुन्दर लागि रहल छै। ई दुनू साइड गेटके दुनू साइड जे छै से बनल छै आओर तकरा बाद एहिठमा बाटे आदमी सब जे छै से मानि लिअ एहिठमा आबै छै दर्शनके लेल आओर अन्दरसँ बाबाके दर्शन केलाके बाद एहिठमा आबै छथि, बगलमे प्रसाद छै, प्रसाद लै छथि आओर प्रसाद लेलाके बाद एहिठमा चारू तरफ जे छै से अहाँके मेलाके नजारा ओनाही देखाइ देत जे भव्य मेलाके आयोजन भेल छै। हँ, हालाँकि युवा सबके धन्यवाद देबाक चाही जे एहि प्रकारके ईसब जे छै से आयोजन केलथि यऽ, चूँकि एहिसँ पहिने जे छै से एहन प्रकारके आयोजन कतहु नहि भेल छल यऽ आओर ताहि प्रकारसँ ईसब लगातार मेहनत कऽ कऽ एहिठमा आयोजन कऽ रहल छथि। एहिठमा जे छै से लगातार मेहनत करबाक प्रयास कऽ रहल छथि आओर युवा सबके अगर सहयोग रहलनि तऽ अहिना जे छै से ई आगामी आओर किछु ग्रामीण सबके अगर सहयोग रहलनि तऽ अहिना जे छै से एहिठमा होइत रहतै विश्वकर्मा पूजा। ई मेलाके जे छै से सामने झूला सब अहाँ सबके देखाइत हैत, जतेक भी बच्चा सब एहिठमा आबै छथि मेला घुमै लए, चूँकि ग्रामीण सब अधिक मात्रामे ग्रामीण सब एहि जगह पर मे आबि रहल छथि तऽ ओ सब जे छै से मूर्तिके दर्शन केलाके बाद प्रसाद लै छथि आओर प्रसाद लेलाके बाद जे छै से मानि लिअ एहिठमा झूला झूलै छथि आओर झूलाके बाद खास कऽ एहिठमा जे छै से महिलाके भीड़ सबसँ अधिक हमरा सबके देखल गेल हन। जाहि जगह पर मे महिलाके भीड़ सबसँ अधिक एहिठमा महिला सब आयल छलथि यऽ दर्शनके लेल आओर ई एकटा बहुत नीक चीज जे छै से एकटा नीक व्यवस्था युवा सब केने छलथि यऽ। एहिके संग हम आज्ञा लेब अहाँ सब गोटेसँ। जय मिथिला, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी एकटा निवेदन करब जे वीडियो के अहाँ सब अधिक से अधिक शेयर करी आ जे गोटे चैनल पर में नया छी ओ सब चैनल के सब्सक्राइब कऽ ली, संग संग फेसबुक पेज के फॉलो सेहो कऽ ली।